लेही। भगवान लऽ के एगो हमरा बेटी देला, सोचली बेटी के बियाह धूमधाम से करब। घर देखे में जब लड़का देख हम तब मौगी कहल के हमरा, हे मतवा हे तू कतऽ चलला, तू रह घर में आ हम जा छी लड़का देखै ले। मरबै के मर्दवा के बैठा देलकै घर में आ मौगी भऽ के गेलै लड़का देखै ले। ई कोन नियम है? आइ अब बजै छै सार बेटी के घर नहीं टंगरी तोड़लियै तऽ फेर हमरो नाम ले हागना। कलकतिया वाली ए गे कत्ता मर गेल गे। गई दैया गई गई, लोक के धिया पुता चिचियाइत रहै है आ हमर साइया चिचियाइत रहै है, घर वाली कतौ चलि जाइ है त आया बा मर गेल। हमर मरतै कैला, मरतौ तोहर बाप भाई। त ओना कैला डिरियाइ छी? मौगी तोरा कहै छियौ रह घर में त घर देखी एकरा के कहलकै, एकरा के कहलकै आज्ञा दीदी गई, एकरा देखी त गई कोनो नव कन्या छी जे घर ने नुकायल रहो। अखनी चौक चौराहा पर नहीं जाए, बेटी जमाई वाली भेली, किछु दिन में नहीं तऽ नतनी वाला होब। आय बाहर जे नहीं जबै तऽ मरकी वाला मरतै तऽ क्या कहना होतै गई? हे अभी तक तू हमरा मारे पर लागि जाइ छै। तऽ तोरा हाथ कैला चलै है? बीमारी वाला कहीं के अपन चाल नहीं सुधारतौ। कही तऽ गए आगे बेटी के बियाह कैली, कहता बेटी के लागी जे लड़का खोजै बनबीरा के पठैती तऽ कोई बेटा वाला कहते जे एकर बेटी नमहर है, बियाह होइत हमरा बेटी के। से सोच के चारि गो समाज के पकड़ लिया, ठोक बजा के बेटी के बियाह कली, हिरोसन जमाई है, कथी के कमी? आ देखी वाह हगना महाराज अपना बाबा के सारा पर चढ़ला। वाह रे हगना महाराज दुर्मुर्की वाला कही के ई बाबा के सारा ने कपार से छूटता। केना छोड़ देबै? जब छोड़ देबै हम तऽ हमर तोहर लेवले टूटि जेतै। झूठो के लेवल नहीं मिलबै हो दीदी। भगवान के नहीं कहै है जे एक हाथ बढ़ि जाए, से नहीं कहै है। कनिको जे एकरा मतारि संगे हमरा पहिलो हो झगड़ा होय, केना नहीं होतै दीदी गई? कहै कथी बुढ़िया जे जाओ कनिया खाना बनबा, एक सुपा भुजिया चीर दी 10-15 आदमी के आश्रम आ तेल जे मुन्ना खोलिए तऽ धाइ दबर बुढ़िया आबै, एक मुन्ना धऽ दे आ बोतल लऽ कऽ भागि जाय। हमरा नहीं रहल हुए आ गई एक मुन्ना तेल ने भुजिया होतै कि लीदी भऽ जेतै लारिते लारिते। तऽ हम की करियै? चोरा कऽ चुपे चापे एते तेल अपना मन से ढारि दी। तऽ बुढ़िया छाती पीटे, गैतैया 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 के हमरा बेटा के बिलटा देत। हमहूँ तेहने कहियै, ये माय या हम कैला अहाँ बेटा के बिलटाय कि अपने सत्ता सोरे जनमैने छी तऽ अपने बिलटल छी ना। बुढ़िया संगे मारि भऽ जाय। ई मरकी वाला के हरने ने फुराय पबै तऽ नहीं है, पट दबर चूल्ही पर लात धरे या चढ़ि जाय कोठी पर आ छरप के गाल ने मारे। तहिया नवारी रहै, बर्दाश्त कैली। आब कहतौ बुढ़ारी भेल नहीं पबै है तऽ कुर्सी लेने चलतौ रोड बाट सब तोड़ि। चालि नहीं छोड़लकै या बूढ़ के शरीर भेल। अखन तो जब मारब तऽ दवाई बीरो अहीं के लागत ना। नहीं मारबो गए तोरा से एगो पर्सनल बात करबो एनिया ना। हम नहीं जाइ छियै बतियाइ ला। गैया न गैया एते भाव खाइ छै। नहीं या यहाँ मारब बात बुझू ना। है प्यार मोहब्बत वाला बात करबो या न डार्लिंग मांग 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 या न। दर रे निर्लज्जा, लाजो नहीं तो हम छी। देखू मारब नहीं। ठीक है। कथी भेल? आगे मौगी। हाँ रे मर्दा भाई। आई आई जे घर दुआर खिंच जे छोड़ के आ उड़ जे मारे छी आ कोनो चोरवा छे घर में सामान चोरी करके चल जेतै। तू तू गई माय गई माय गई दैया गई रे मरकी वाला। हाँ गई मोटा हाथवा के बाजार गिराया बाबू रे। गई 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 बोल। गोर लगै छै, देखो हड्डी टूटि जाय तऽ अहीं के दवाई लागत। तऽ हड्डी पैघ हड्डी में का पूरा फुटी फुटी के तोड़ दो। तोड़ देबही। हाँ। सुनि ले। काथी? अखने कलकतिया वाले पति परमेश्वर मानी है ते रेबार रेबार का मारी है। आ दिमाग जब भैया हमार सनकल सीधा मरकी वाला का सुतली रात में जब छाती पर बैठ जावे त पिलुआ जका पिचा देते पुछ दबा। गाय मौगी वैसे पहले हम अपनो दिमाग चला के रखले रहबै। रे मरकी वाला कथी तो दिमाग लगैबे? हमू रहबै छाती पर चक्कू तान के रहबै सुतल। गई माय गई गई देखी गई कहे नहीं है लोग भुट्टी के घुट्टी ने बुद्धि रही है। कते बुद्धि है हमरा घर वाला के। एकरा पता चलते जब बहु आते सुतल छाती पर बैठ जाए त चक्कू तनने रहते। हमरा त आँख रहते न रे मरकी वाला। अइले यार जब गुर कहबो त पूरा चक्कू भेसा जेतो छाती में। बाप बाप डिरिया आएगा धिया पुता है गाय धिया पुता है अपन चाल चलन में सुधार तो आ धिया पुता जका नंगरिये नहीं रहतो जना हम एकर बहु नहीं मताई रही। कहै ला तू की चाहै छी? कहला चाहै छिया रे बूढ़ भेले आदत सुधार। गई हमर कोन आदत है से आदत सुधारिए कोन खराब है? देखी गे देखी हमरो बाप मतार के आँख ने टप्पर रहे कोनो चोरी बुझाई है साई बहु जका बुझाई है गाय बुझाई है जना हमर जनमल रहे मरकी वाला। एकर चाल हाँ साँझे राति या तो दौड़ल गई खाना नहीं बनलुआ खाना नहीं बनलुआ या बनबै छियै तरकारी खद कहते कोनो बच्चा थोड़बे छी त नहीं खाइ ला खाइ ला। गई दीदी गई जाबत तरकारी खद कहते या छिपा ने परोसबै मरकी वाला गोछनौटे धक सुति रही। आब कही आ बिख जाहो भर एगो करैला अपने तीत आ दोसर नीम पर चढ़ि जाइए त आरो बिख भ जाइ से। हाँ सुति रहता आ कोरा लिए उठा देबै तैयो मारत नहीं उठेबै तैयो मारत। कलकी राति ओहिना केलकै हरले नहि फुरायल। हम की केलियै जना बच्चा के गैर तर तर लै छी पट दबर धोती ने हाथ घुसिया देली आ घुसिया के जाके पलंगड़ी पर धऽ एलियै। तैला बिख सब मातल है कैला जे हमार भौजी देखने हो त कथी कहता है जब बहु भका कोरा लेलकै मरकी वाला चाल चलन सुधारबे नहीं करैया। तू कह की चाहै छी कान खोल के? रे कहि देबौ त पानी पानी भ जेबे। नहीं होबी सुनबे त सुन त सैया गई रे कते ठहकै है देखै छी त सैया लइका नियन सूत जाला कोरा में। ये रानी गई दैया ग लाज नहीं हुई गई त सैया लइका नियन सूत जाला कोरा में दिया के अझोरा में ना। त सैया लइका नियन सूत जाला कोरा में दिया के अझोरा में ना। गई मौगी गई गई केहन भाग लगे अत्ते कोई के सामने में केना साई के बेइज्जती कर गए। गई साई के बेइज्जती के लिए या बहु के थुरल का या त इज्जत बढ़ले या आ साई के बेइज्जती भगले नहीं करे छी बेइज्जती। आ सुतई के बेरिया हमरा आचरा के ओढ़ेली सुतई के बेरिया हमरा आचरा के ओढ़ेली आ ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेली ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेली। त केतनो दूध पियाई भर कटोरा में त केतनो दूध पियाई भर कटोरा में दिया के अजोरा में ना। त सैया लइका नियन सूत जाला कोरा में दिया के अजोरा में ना। भगलो आया हमरा कोनो पेट में बच्चा है जब भ गेलो करै छी खाली बिकटे बात बतो बड़ चिकन बजै छै छोड़ दै छियौ तै पर मरते मरते सठा देबौ। हाँ भ गेलो कैला बफारि तोड़ै है कहतै तब न बुझबै कैला हल्ला करै छी कहू ना। बेटी के बड़ नीक से बियाह केला धूमधाम से। कोई बोलता है? नहीं, कैला कोई बोलते? हीरो है हीरो। हाँ हीरो। हाँ। तो तोर हीरो जमाई हाँ। हमरा मोबाइल में फोन केने छलो। गई दैया आया मेहमान छल फोन कइले। हाँ। कथी कहला का? कल के बाबूजी अस्थिर से बाजू ना। गोर लागे छी। गोर लगला का? हाँ। आया ससुर है तो गोर नहीं लगते गाय। आबा दियो मेहमान के कहबे कथी मेहमान बाबू के गोर नहीं लागू। कहियो बाबूजी जूता मारे छी। त गोर लगल के त कैला चिचियाई छी। आरो कोन कथी सब कहला? कहल के बाबूजी हाँ हाँ हम हाँ हाँ अहाँ के घरे आबै छी। गई दैया आया बेटियो हाँ बेटियो अबैया। दर मरकी वाला गई गई हमार घरे वाला पति त खा पर आया बेटी जमाई अबैया कनिका पहिले बजने रहितौ दीदी। हे एते भंटा छलैया घर में पिलुआ धऽ लेने जमे के चिर चिर के बकरी के दऽ देली। आया बजते त चारि गो त तरुआ निकालि लीतिए। एकरा त बुद्धिए नहीं है मेहमान के तरुआ कथी देबै? गे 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 केहन भग लगे मेजबान के लगे जी तरुआ तोड़ै ले आ साई के लगे कथी किछो नहीं। गई साई के मुँहो रह चाहे ना तरुआ खाए वाला। आगा दीदी के देखी त आगा एकरा पिठार ने बुरका का कड़ाही में गुरका देबै त तोही सब कहबे करैला भरुआ कलकतिया वाली घर में बड़ चिकन बनल है। देखी भरुआ नहीं खाई है तरुआ। आया हाँ हमरो त कुछो बजै छला। हाँ बजै छलै। कथी कहै छला? कहल के हम मम्मी के बीपी लो है कि हाई होय है त हम कहलियै नहीं हाई भ गेल। हाँ कहलियै हाई भ गेलै। ठीक है जा जा। सुनना पहले बात की कथी कहल के और ओइसे गाते रे बजबे तब न चौक के जनमल। मेजबान कहल के बाबूजी हाँ हाँ अहाँ के घरे हाँ। हम घर जमैया बन के रहो। मेहमान कहला। हाँ मेजबान कहल के गई दीदी गए गई वही ला लोक बेटी ला मरैया। देखी हमार बेटी का सोच देखी हमार बेटी सोचल कहे जे माई के कोख ने भगवान बेटा नहीं देने एकलौती बेटी है वह न सोचत दिन रात सोचल कहे जे माई के बुढ़ारी के सहारा के होते तब मेहमान के समझा के अबै है बेटी अबै बढ़िया बात बुढ़ारी के सहारा जमाई बनत याबा दियो। त कान खोल के सुन ले मगी कथी? जब तक हम जिंदा रहबो तब तक हमरा कोनो सहारा नहीं चाहिए। त मर जो न कैला मार ओइ के के साथ ने। आया त ओकरा हम कथी कहबै? भगा देबै। भगा देबै। हाँ। अगर जे मेजबान जे घर जमैया बन के रहलो हाँ। तब मौगी तोरा दाँती लगा लगा के मारबो। बौना कहीं के जमाई के लागे हम दाँती लगबा जा आबा दियो भगा देबै। आ कहूँ जे गाल मुझे फुला के गेलो हाँ। त सार बेटी तोरा नीचा से पर पाती पाती ततायल देबो। गई कोन माटि के गढ़ल मूर्ति भगवान कपार में साटि देलकै गई। जे माटि के तू छी उहे माटि के हमहूँ छी। रे मरकी वाला। हाँ। रे रहतै तैयो मारबे भगा देबै त गाल मुँह फुइले जतै तैयो मारबे। एना कर जहर ला पिया दे मरि जाइ छै। कहिया मरत देबो अभी त हम कथी करू? तोहर बड़ दिमाग चले छलो ने त तू चला हम चललिए। कतऽ चलले तो? ए जाइ छै पोखरी साफ केला छठि के लागी। भगवान करे वही ने डूबि कऽ मरि जाइ। के? जाउ ना मौगी के बात सुनै छी। गए गए सौंसे न्यूज सुनै छियै गहुमन डसि लेलकैया भूत पकड़ि लेलकैया। केकरा? दोसर के जाउ ना। आगे हमरा घर वाला के लागी कोई भूइ सपो नहीं रखने छै धरा दीदी। काल हा भ गेल काल हा भ गेल कथी कहै छै कहना मेहमान के लोक भगवान जकाँ मानै आ औतै त हम खाहू ला नहीं देबै गाय। कोनो बात नहीं मारतै ना मार गारि सहबै रौतैन भऽ कऽ रहबै। अपना घर के भंटा बकरी खेलकैया जाइ छी दियादनी घर जे है तरकारी होतै मांगि चांगि कनि कऽ 6 तरुआ 9 भुजुआ बनेबै। स्वागत में नहीं कम करबै मरकी वाला चलत डाढ़े डाढ़े तऽ हम पाते पाते। चल चल दीदी या बड़की दीदी। हेलो हेलो हमर सास जिंदाबाद। हमर ससुर जिंदाबाद आ हमर ससुरार जिंदाबाद। हो जकर ससुरार जिंदाबाद रहतै ओकर टेंशन कथी के? पूरा गांव के आदमी कहे हमरा अठीबा निकम्मा भ गेलै, जहिया से बियाह शादी केलकै कमाई नहीं जाई। हो केना जाओ कमाई, कहो ना केना जाओ कमाई? दिन समय कते खराब भ गेलिया, कनिको देर के लागी जे घर से बाहर जाय छी ना त ई छौरा सब, ई छौरा सब हमरा दरवाजा पर हुल हुल करऽ लागी। कोन ठेकान हमरा कनिया के फुसला लेलक तब, ताहि दुआरे हम कहलियै हम कतौ नहीं जेबै कमाई ना ना। आ हमर माता, हमर माता तऽ भरि दिन टर टर करते रही, हमरा देखऽ नहीं चाहिए है, हमरा नहीं देखऽ चाहिए, कोई बात नहीं हम बर्दाश्त कर लेबै। कहिए कनिया के अचरा पकड़ के रही है। हो कहावत है, कहत कबीर सुनो भाई संतो, अब बहु बिना केकरो नहीं बनतो। तो केकरो बहु बिना नहीं बनी तो हमरा केना बनतै? हम तो ही समाज के छी ना। बस बस हम कहलिए आबैये नहीं रहबै, सबसे निमन जाइ छी ससुराल। हो वही घर जमैया बन के रहबै, वही तो नहीं कमाए पड़ती ना, आराम से बैठल रहबै आ जे जे अपना सास के फरमाइश करबै बना बना के देते, खबै पीबै, जिंदगी एहिना निकलि जेतै। आ अपना सास के की बात कहियो, हो एको दिन के लागी जे हम ससुराल चलि जाइ छियै तऽ हमर सास आहा बुझाइत रही है जमाई के कतऽ धरू कतऽ उसारू, 9 तरुआ 10 भगरुआ फटाफट बना दे। ताहि दुआरे बस भऽ गेलै, आबै घर से हमर कोनो रिश्ता नाता ना हबा। देख करिकिया के कहि देलियै 4 घंटा पहिले तैयार भऽ जाओ, अहाँ के नहिरा जाय के, अभी तक नहीं अलियो। हो कारी आदमी तते मेकअप करही ना, जा तक ओकर मुँह जे गोर नहीं होतो ता तक मेकअप नहीं छोड़ी। करिकिया गे करिकिया, हाँ ये ए कत छै? ये ये ए मर जो घर में अइली अइली करिकिया, धिया पुता जरा केना चहाय लगै छी। करिकिया आइए आइ तऽ एकदम चमकै छी गे। मेकअप कैलिए तऽ चमकबै नहीं तऽ कथि करबै? हाँ तोरा मेकअपे के चक्कर में हमरा बाप के 10 कट्ठा जमीन बिका गेल। आई हम केहन लगै छी? सुंदर एकदम ऐश्वर्या राय। हे सुन ना, देखिए हम तोरा कते प्रेम करै छी, तोरा मालूम हो ना? हाँ तोरा से हम 1 मिनट दूर नहीं रह चाहे छी, ताहि के लागी हम सबसे बात सुनै छी। आ हमर माय जे तोरा बात कहियो ना तो हमरा साफे नहीं निमन लगियो। ये हाँ माँ या ननद हमर हाँ हमरा कुछो कह दै है तो हमरा फरक नहीं पड़े, मगर अहाँ के भौजाई उ धछनिया के मुंह जे देखै छी ने तो हमर पूरा दिन खराब भ जाइए। ओए के ओकर बात कैला करै छै, ओई गाय मुंह वाली फूलो के बात कैला करै छै। अपना दुनू आदमी के प्रेम देख के ओकर जर्नी पड़ी है। ये यहाँ हमर मूड कैला खराब क देलिए? कैला? भोरे भोरे एते नीक से तैयार भेलिए या अहाँ कहाँ कहलिए हमरा कतऽ जाय के है से? तोरा नहिरा जाय के। नहिरा? हाँ हे अइया से झगड़ा लड़ाई से बढ़िया चल चल तोरा नहिरा में दुनू प्राणी घर जमैया बन के रहब, आराम से जिंदगी कटि जतै। हाँ ये कैला ना बड नीक दिमाग लगैने छी। अरे होय दिमाग कोरही बा नहीं तन बजर खसुआ टाटी वाला नहीं तन अपना त कमा के पेट त पाली नहीं सकै छै त खाली हमरा बाप मतार पास आनी रहतौ, मोरकी वाला मोर जगह न करतौ। बड़ बढ़िया बड़ नीक करी छै, सब आदमी हमर ताना मारी ना निकम्मा कहि त हमरा तकलीफ नहीं लगिया। आ तू जे ना ताना मारबे ना त देखिए कोनो दिन ना मिरचाई गाछ में फांसी लटक के मर जेबो हम। हे भगवान ये हमर बाबू सोना ये मजाक कैलिए। मजाक कैलिए? हाँ बस मजाक के बढ़ा दियो तो चल चलू ना ता। अहाँ बोलू ऑर्डर करू ते प्लेन से जाइब कि ट्रेन से जाइब कि कार से जाइब, अहाँ खाली फरमाइश करू। बाप किन के धो देना। हाँ आय मोरकी वाला नहीं तान कोरही बा बाप किन के धो देना प्लेन आ ट्रेन। कहलिए केकरो से कर्जा ल लीतिए चल जैती। सुनू ना छोड़ू बात, सबसे निमन साइकिल से चल। साइकिल से? हाँ क्या कर साइकिल से? ए यह साइकिल मांग के ली हम देखिए। आई हो यार, हाँ आई घंटी में आवाज नहीं है। ए हाय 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 हाय, बैसू ना, घंटी से कौन लेना देना? आई ये बिगड़ल है साइकिल, अहाँ केकर उठा के आनि लेलियै? अब मांग के अनबे तो जेहने रहते तेहने न देते। अब बैसू ना। चलू। अब बाहू केहू ना केहू ना दिन काटा पड़ी करके चलू। चलू ना। जैबै हम सिनेमा देखा असैया संगे हम गे गे करकिया। हाँ आंटी। जैबै हम सिनेमा देखो सैया संगे हम गे, जैबै हम सिनेमा देखो सैया संगे हम गे, सैया के ढोलकिया देखी फूलते फूलते मान गे, सैया के ढोलकिया देखी फूलते फूलते मान गे। वाह वाह हो। ए, ब्रेक ब्रेक केने लगलिया? उठ उठ चोट लागि गेल। कहते गए डांड सरका देल कुकोरी वाला नहीं तहन। आउ, बैंग। मर के वाला नहीं समझै छै त साइकिल बंगला बैठै ले। कथी करी हम की जान गेली ब्रेक न है, चेक नहीं कैलिए। अच्छा अच्छा। My God. प्राण प्यारी, उठ उठ। ये। हाँ।